मौगी केने छै आई जितिया, 500 टाका देलक पितिया। मौगी केने छै आई जितिया, 500 टाका देलक पितिया। हमरा तोरा गाने पहिले 10 बेर रिहर्सल करनी कोथी। मौगी के 20 बेर मना केला के बावजूद भी ओकरा कहै छलियै कि जितिया पाबनि नहि कर, नहि कर, आ तैयो लोक सबके देखाउ से ओ जितिया पाबनि ठानि देलक। आँय, आ ओ जितिया कऽ लेलक। आ बुझियौ तऽ हमर बहू केने छै जितिया, आ कक्का से उधारी लेलहुँ 500 रुपैआ। फेर नहि तोरा एलो, तो सब बिसरि गेलही। गे जितिया पाबनि तोरा बुते पार नहि लगतौ, नहि कर। आ से पेटही मौगी लोक सबके देखांस पर जितिया पाबनि ठानि देलकै। आ बुझियौ हमर बहू केलकै जितिया, आ 500 टाका देलकै उधारी पितिया। आ जकर बहू करतै जितिया ओकर सैके किया हेतै खरजितिया। आ से देखियौ और राग के हम खसलहुँ, रोड़ा में ठेस लागल आ मुँहे भरे खसलहुँ, से ठौना फूटि गेल। के छी ये? ए, के छी? के बात, के बात? नहीं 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 नहीं, आई हम नहीं रुकब, हम जा रहल छी। की कहै छी? अरे लोक सबके देखाउ से हमरो बहुत ठानि देलकै ये बेर जितिया बाबू। की कहै छी? 30 घंटा के सहाक है, पता ये ना? हाँ ये हम तऽ कहै छलियै अपना बहू के जे तोरा बुते पार नहीं लगतो, नहीं कर जितिया पाबनि। आ तैयो मौगी जिद धऽ कऽ लोक सबके देखो ये फलानिया करे चिलमिया करे, आ उ देखियो ठानि देलकै यौ, पेटी मौगी। पबनी ओकरा करना बुते कोनो हानिकारक नहि होइए, अच्छे होइए। घर वाला के बाल बच्चा के उमर बढ़ैए पबनी तिहार करे से। दूर जाओ, कथी उमर बढ़तै, कथी बढ़तै ये? आए अब आए कहियो की भेल जकर अहाँके? बहू करतै जितिया ओकरा सैं के किया हेतै खर्चितिया? आँय, आ से देखियौ, आइ देखियौ केना नहि अर्रा के हम गिरलहुँ मुँहे भरे से ठौना हमरा गोर फूटि गेलक यौ। की कहै छी भौजी? केना चलै छी अहाँ यौ? ये केना चलै छी? आँखे देख के नहि चलै छियै आओर केना चलबै? आँय आँय, ये रोज रोज हम तरकारी माथा पर लऽ कऽ बेचैत रहै छी, आइ तरी कुछ भेल नहि। एहि मौगी जितिया पाबनि केने छै, आइके दिनमे हमरा ठौना फूटि गेल। आँय, तऽ हमरा तरकारी नहि देबै अहाँ? हमरा बुझाइए कोनो ने कोनो ओ खोटका कऽ देलकै ताहिके। से तऽ बात ठीके कहै छियै। कहाँ दिन कहै है जितिया पाबनि में खरो खोटि दै है तऽ पाबनि भंगटि जाइ है, सब्जी काटै है तऽ पाबनि भंगटि जाइ है, घर अंगना बाहरै है तऽ पाबनि भंगटि जाइ है। सही बात कहै छी। बुझलियै? हमरा तऽ मौगी पर शक बुझाइए, किया तऽ पेटही मौगी है, ओकरा तऽ 3 घंटा तऽ बर्दाश्ते नहि होइए भूख के मारे, आ उ 30 घंटा केना सहतै ताहि लए लागैए। ई पाबनि बड़ कठिन से होइ है, बड़ कठिन से। भौजी, की? हम चलै छी, कहली मौगी के हमरा देखे पड़त, अगर कोनो चीज के खोटका भऽ जेतै तहन तऽ भंगटि जेतै पाबनि। कहली कि तरकारी आ नहि देत तऽ खरजितिया कोनो लिखा बात जायत नहि। हमरा। हम अपने सहल छी, जितिया पाबनि करै छी, जेना बुझाइए कि देह मे साँझमे एको रत्ती आयब, कुब्बा साँझमे। नहि यऽ, हमरा ठाढ़ होइके एको रत्ती हिम्मत नहि करै है। की कहै छी? की कहबै, की कहबै, हम अपने मरि रहल छी ओहि मौगी के लए के चिंता से। ठीक है। मौगी की करत नहि करत से नहि जानि, हमरा तऽ जाउ शक अहाँ, बुझा हमहूँ रहल यऽ। जाइ छी घर। की ने मौगी गुबुर गुबुर खा ले आबै जितिया पाबनि के जाउ, भंगठा जाइ दे। छी। जाउ, साँझमे हम आबै छी तऽ हम दऽ देब तरकारी। बुझियौ काम ना खरो खोटे है तऽ भंगटि जाइ है पाबनि। एहि मौगी के बुते पार लगतै? कटे। 30 घंटा सहना। तऽ दर्शक बंधु देख रहल छी अखन हमसब जितिया पाबनिके अखन हमसब वीडियो बना रहल छी और जितियाके बढ़िआँ बढ़िआँ वीडियो अपने सबके बीचमे जायत। बस चैनल सब बनल रहू और एहि वीडियोके जतेक हुए लाइक करब, शेयर करब और चैनलके सब्सक्राइब कऽ लेब ताकि नीक नीक एहने एहने वीडियो अपने सबके देखऽके मिलत। दर्शक बंधु लोक सब कहै छै कि जितिया पाबनिमे खरो खोटलासँ जे छै से पाबनि भंगठि जाइ छै, व्रत टूटि जाइ छै, लेकिन आइ देख लियौ जितिया लालजीके कनिया और देख लियौ थरियामे परसि कऽ खाइ छथिन। की कऽ रहल छी अपने? जितिया पाबनिके लिए खा रहल छियै? पहिले पेट भरतै तब ने जितिया पाबनि छै। बुझियौ हिनकर जे अखन जे हमसब जे वीडियो बना रहल छी ओहिमे ई रहै छै कि लोक देखा देखाउस परमे काफी सारा व्रत और पूजा पाठ करऽ लागै छै और ओकरा बुते मतलब पारे नहि लगै छै जे एकरा केना कयल जाय। तऽ एहिमे जे छै से चूना लालके कनिया सबके देखैत जितिया पाबनि करै छथिन और भूख जब बर्दाश्त नहि होइ छै तऽ ओ मतलब कि खेनाइ शुरू कऽ दै छथिन। तऽ उएहमे उएहके ऊपरमे यए जे कोनो भी अहाँ पूजा पाठ करै छी, कोनो भी पूजा व्रत करै छी, तऽ नियम निष्ठा ओहिमे साथमे हेबाक चाही। अखन देखलियै कि घरवला कर्जा महाजन लऽ कऽ गाँवके आदमीसँ पितियासँ 500 टाका लऽ कऽ आओर तब जा कऽ जे छै से कनिआँके सारा मतलब पूजाके जे सामग्री होइ छै खरीद कऽ आनि कऽ देलखिन। आओर लेकिन ओ कनिआँ बुते पार नहि लगलै। आ हुए देखियौ पेठी कनिआँ छै जे भरि पेट खा रहलै हन चोरा कऽ। तऽ एहन व्रत कथी लए करब जब अहाँ बुते पारे नहि? कनिआँके नहि समझेने छलियै ई बात? ई बात समझेने छलियै से नहि करू, अहाँ बुते पार नहि लागत जितिया पाबनि। ओहो 30 घंटा के। जब 3 घंटा नहि भूख बर्दाश्त करै छियै अहाँ, तऽ 30 घंटा केना बर्दाश्त कऽ लेबै? बुझियौ। आ तैयो मौगी जबरदस्ती गाँव सबके लोकके देख के आ कऽ लेलकै जितिया पाबनि। आ से देखियौ ओ केलकै जितिया पाबनि आ हम 500 टाका पितियासँ लऽ कऽ सामान तामान। मतलब छै कि कनिया केलकै जितिया, उधार देलकै 500 पितिया आओर सएके भऽ गेलै खरजितिया। आ बुझि लियौ जकर मौगी करतै जितिया तऽ सएके किया हेतै खरजितिया। ओहिके बाद घर अयलाके बादमे खूब डाँटी दबारै छथिन, कनिया तमसा कऽ चलि जाइ छै। बहुत बढ़िआँ कहानी छै। अपने सब चैनल सब बनल रहू आओर ई ब्लॉग वीडियो हमेशा देखैत रहू। नीक नीक जतेक वीडियो हमसब बनबै छी सब वीडियोके ब्लॉग वीडियो सेहो साथ साथ अपलोड कऽ रहल छी। आओर एहिमे कनिया अपन जाकऽ मायके कहि आबै छै आ मायो देख लियौ, मायके एकदम अजीब रूपमे देखबै। कहाँ गेलै? म्यूजिक दऽ रहल छै, देख लियौ। ई नया लुकमे फोफी जीके अपने सब देख रहल छियै। ई भेलै अहाँके डेनिया माय छै, देख लियौ। बेटी के नहि खाइ आब छियै। अहाँ ई नहि कहबै कि जे ई केश राति भरिमे केना कारीसँ उज्जर भऽ गेलै। सफेद कलर के कलर लगौलियै तऽ कथी? हँ, सफेद कलर के आओर कलर नहि तऽ लगल की? केहन केश ऊपर पाकि गेलै, मुदा गर्दन अखनो कारिये छै, देख लियौ। नहि तऽ ई ओ काला हौसली पट्टी गढ़ेली, काला वाला लोक काला के वाला उजला हौसली वाला। गढ़ेलकै हन। हँ, के चूनालाल जी के साउस अहाँके रूबरू करबा रहल छी जे अहाँके ई चूनालाल जी के साउस डनिया छथिन आओर मतलब कि नंगरी छथिन। आओर ई जाकऽ अपना मायके कहै छै कि हमरा श्याम बड्ड मारि मारलक हन। आओर एकर माय अपना बेटीके लऽ कऽ दौड़ले अबै छै उपराग दै लए जे हमरा बेटीके किया मारली हन। आओर हिनकर केहन लगबै? हिनकर चाल चलन दौड़बै तऽ कहाँ केहन लगबै इहो दर्शक देखे लेथिन। कनि अहाँ चलि कऽ अइयो, चलैत अहाँ अइयो तऽ टाटनुंग जइयो तऽ ओतऽसँ अइयो, देख लियौ हिनकर चाल, देख लियौ। एहन बुढ़िया अहाँ सब गाँव घरमे देखैत हेबै कि एगो टांग जब दैवा सोधि लै छै तऽ ओ आदमी केना चलै छै, देखियौ चाल। आउ चलू तऽ, चलियो चलियो। जानी के बेटा के हमर बेटी के दुख देले रे, आ दोछिया के बेटा। हे केस सम्हारि केस गिर जायत। बुझलियै, एक्टिंग में ततेक ने ज्यादा व्यस्त भऽ गेलै कि केस गिर गेलै। आब एनाहिते में जे छै से रामलीला खराब भऽ जाइ छै ने। एक बेर की बात ये है ना कि हमर बाल बड सिल्की छै। अहाँ सब एकरा एंटरटेनमेंट के रूप में ही लेब, हमर बात के कोनो सीरियस। हमरा गाँव में एगो हनुमान जी बनल छलै हन और गद्दा लऽ कऽ कहलकै रे रावण के सेना तोरा हम छोड़बौ ने। आ गद्दा एके गद्दा मारलकै कि रावण के मुकुट उड़ा देलकै। हँ, साथ में अपन मुँह के जे ओ पहिरने छलै ओ हनुमान जी के जे माउस लगेन छलै हन ओहो उड़ि गेलै। हँ, धड़ाक से कहलकै ड्रामा में पर्दा गिराओ पर्दा गिराओ। तऽ लोक कहलकै से किया? तऽ कहलकै हनुमान जी के अथी गिर गेलै हन ने केकरो मिल। तऽ फेर बाद में अनाउंस भेलै किसी व्यक्ति के पास अगर मुकुट होगा तो आप लोग जल्दी बताएं क्योंकि हनुमान जी का माउस और रावण का मुकुट हारा गया है। तऽ इएह एनाहिते इएह एकरो साथ में छै कि मतलब यौ। तते स्पीड में दौड़लै कि वएह केस सब खुलि गेलै। नहि खुललै। ओ लेकिन ई राज के बात छै जे ई ऊपरका केस छै, तर में कोनो और छै, कनि देखा दियौ पीछा सँ। और में हमर अपन बाल यऽ। देख लियौ ओरिजिनल बाल उम्हर छै और लबर सटकी हमरा सबके बगल में यऽ। ई लबर सटकी के की करै छी अहाँ? प्रणाम करै छै दर्शक बंधु के। की केलियै? प्रणाम करै। ओ बुझियौ, हम तऽ हमरा समझे नहि आयल कि अहाँ प्रणाम कऽ रहल छियै। बस एनाहिते हँसी मजाक होइत रहतै और हमेशा हर कहानी जे हमसब बनबै छी ओकर एक एकटा ब्लॉग अपने सबके एहि चैनल पर में देखऽ के मिलत। अपने सब बनल रहू, चैनल के लाइक करू, शेयर करू और सब्सक्राइब करू। इएह के साथ फेर मिलब। जय मिथिला, जय मैथिली।